जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। इस रात हम सुनाओ जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। आई साँझ करीब 5 बजे पड़ल पानी आ बिहार के संगे छनका खसला से एक गोटे के जान गेल। गर्मी के शुरुआत संगे जनकपुर अंचल अस्पताल में बीमारी के संख्या में दिन प्रतिदिन वृद्धि भ रहल। आंतरिक विवाद समाधान करबा में वैध पक्ष चाहे नहीं देखौने माओवादी अध्यक्ष प्रचण्ड के आरोप। सिरहा में डॉक्टर के अभाव स्थानीयवासी सब चिंतित। आ सरकार अध्यादेश मार्फत बजेट ललक त अपने सब के विरोध करब नेपाली कांग्रेस नेकपा एमाले के निर्णय। आई साँझ करीब 5 बजे पड़ल पानि आ बिहार के संगे ठनका खसला से एक गोटे के जान गेल अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा के अनुसार साँझ करीब 5 बजे मानसिंहपट्टी 7 रहनिहार 28 वर्षक नवीन ठाकुर के ठनका में पड़ि के घायल भेला बाद उपचारक लेल जनकपुर अंचल अस्पताल लबैत काल बासी में जान गेल छल। वो अपने आमक गाछ में आम तोड़ा गेल छल। आम तोड़ा काल ठनका खसल छल। तहिना भारत घर बस सबैला नैहर रहल एक गोटे महिला मोटरसाइकिल से नैहर जा रहल समय मोटरसाइकिल के पछाड़ी बैसल समय मोटरसाइकिल से खसि कऽ 65 वर्षीय जागेश्वर देवी जसपाल के मृत्यु भऽ गेल अछि। गर्मी के शुरुआत संगे जनकपुर अंचल अस्पताल में बीमारी के संख्या में दिन प्रतिदिन वृद्धि भ रहल अछि। अस्पतालक अनुसार बोखार, दुखनाइ, खोखी, छाती दुखाई लगायत बीमारी सबक संख्या में दिन प्रतिदिन वृद्धि भ रहल अस्पताल स्रोत जनौलक अछि। अस्पताल में धनुषा, महोत्तरी, सिरहा, सर्लाही जिला तथा नगरपालिका के बाल बालिका, महिला, वृद्ध वृद्धा के अवस्था बीमारी सब बेसी रहल बताओल गेल अछि। अस्पताल में एखन दैनिक 100 सँ बेसी बीमारी सब आबि रहल अछि। मौसम परिवर्तन संगे बीमारी के चाप बढ़ैत जा रहल आ विशेष कऽ घर परिवारक छोट छिन बाल बालिका सब प्रभावित भेल अस्पताल स्रोत जनौलक अछि। अपना सबके समाजक परिवर्तन के संवाहक के रूप में चिन्हित आयल गैर सरकारी संस्था सब विभिन्न प्रोजेक्ट लेबा लेल अवैध रूप से रकम द रहल जिला विकास समिति धनुषाक पछिल्का काज से खुलासा भेल अछि। स्थानीय शासन सामुदायिक विकास कार्यक्रम अंतर्गत उक्त कार्यक्रम देखा रहल जय कुमार शाह अवैध रकम लऽ कऽ एनजीओ सबके काज द रहल आरोप लगाओल गेल अछि। बीतल आर्थिक वर्षक कार्यक्रम के फछ्यौट कर एनजीओ संग 60,000 सँ 80,000 रुपया धरि रकम लेने बताओल गेल अछि। धनुषा के 17टा गाविस में संचालित उक्त कार्यक्रम अंतर्गत 20टा गैर सरकारी संस्था के छनौट कयल गेल अछि। छनौट कयल गेल संस्था सब में से स्थानीय विकास कोष, केयर सोसाइटी नेपाल, जानकी महिला जागरण समाज, दलित समाज उत्थान समिति नेपाल, समाज विकास पथ, जनता के ग्रामीण विकास तथा जागरण कार्यक्रम सेवा मित्र धनुषा, ग्रामीण सामुदायिक विकास केन्द्र, सामाजिक विकास तथा अनुसंधान केन्द्र, सामुदायिक सुधार केन्द्र, ग्रामीण विकास परियोजना, समाज उत्थान युवा केन्द्र, फेद नेपाल, सहभागित्मक वातावरण विकास कार्यक्रम, डेभलपमेन्ट नेपाल, दलित उत्थान ऐक्यबद्धता, मधेसी समाज कल्याण केन्द्र, डेभिड नेपाल, सुनौलो समाज नेपाल, हरियाली नेपाल रहल अछि। यी विभिन्न एनजीओ मध्ये कतेको एनजीओ कार्यक्रम सम्पन्न होबाके क्रम में रकम फरियोट कर रकम देने बताओल गेल अछि। सरकार अध्यादेश मार्फत बजेट ललक त अपने सब ओहि के विरोध करब नेपाली कांग्रेस नेकपा एमाले जनौलक अछि। आई बैसल कांग्रेस आ नेकपा एमाले के बैसार सँ सरकार के अध्यादेश मार्फत बजेट लाबऽ नहि देबाक निर्णय केने अछि। सरकार नयाँ आर्थिक वर्षक लेल अध्यादेश सँ बजेट लाबऽ के तयारी कला बाद कांग्रेस एमाले सहमति बिना अगाडि नहि बढ़ब चेतावनी दैत एहन निर्णय केने अछि। तहिना कऽ कांग्रेस काम चलाउ सरकारक प्रधानमन्त्री विदेश भ्रमण केनाइ स्वाभाविक नहि हैत। असारक पहिल सप्ताह होबला प्रधानमन्त्री डाक्टर बाबुराम भट्टराई के ब्राजील भ्रमण फिर्ता करऽ के मांग केने अछि। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आंतरिक विवाद समाधान करबा में वैध पक्ष चाहे नहीं देखौने आरोप लगौने अछि। ललितपुर में आई पार्टी के मजदूर नेता सबके प्रशिक्षण दैत वो कहने जे विवाद संदर्भ में परामर्श करबा लेल अपने प्रयास केने छी, मुदा वैध पक्ष समय नहीं देने बतौने छथि। कांग्रेस एमाले के नेता सब संग भेल भेटवार्ता में हुनका सबके समय छैन, मुदा अपन पार्टी के आंतरिक विवाद समाधानक लेल विमर्श करबा हेतु हुनका सबके समय नहीं मिल रहल छै नेता प्रचण्ड के कहब छलनि। आब वैध पक्ष पार्टी छोड़ि कऽ जबाक स्थिति में रहला सँ सेहो विचार विमर्श करऽ के लेल चाहे नहीं देखौने हवाक प्रचण्ड के कहब छलनि। प्रचण्ड आबि रहल अखाड़ 1 गते राजधानी में होबयवला जन प्रदर्शन के सफल करबा लेल मजदूर संगठन के निर्देशन देने छलखिन। काल्हि पुनर्स्थापना भेल अखिल नेपाल ट्रेड यूनियन महासंघक पदाधिकारी के पार्टी द्वारा आइ प्रशिक्षण देल गेल छल। नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले के शीर्ष नेता सब राष्ट्रिय सहमति बिना अध्यादेश स्वीकृत नै करबा लेल राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव संग आग्रह कयने अछि। राष्ट्रपति भवन शीतल निवास में किछु देर पहिने समाप्त भेल राष्ट्रपति आ कांग्रेस एमाले के नेता सबके भेट में सरकार अध्यादेश मार्फत बजेट लाबऽ के तैयारी केने कहैत दू दलक नेता सब राष्ट्रपति के ध्यानाकर्षण करौने छल। जवाब में राष्ट्रपति यादव दल सब संग परामर्शक आधार में आगू बढ़बाक प्रतिबद्धता जनौने नेता सब बतौने छलखिन। भिनसर बैसल कांग्रेस एमाले के शीर्ष नेता सबक बैसार सँ सहमति बिना सरकारक आगामी आर्थिक वर्ष के बजेट अध्यादेश मार्फत आनल गेल त आपत्ति जनमित राष्ट्रपति के ध्यानाकर्षण कराबऽ के निर्णय कयने छलैक। संविधान निर्माण संघर्ष समिति जनकपुर देश के नयाँ संविधान देबऽ लेल राजनीतिक दल बाहेक के नागरिक समाजक व्यक्ति सबके प्रतिनिधित्व कराकऽ छोट स्वरूप के सरकार निर्माण करबाक प्रस्ताव आगू बढ़ौलक अछि। जिला प्रशासन कार्यालय धनुषा मार्फत प्रधानमंत्री तथा राष्ट्रपति कार्यालय सहितक निकाय में बुझाओल गेल ज्ञापन पत्र में समिति एहन प्रस्ताव आगू बढ़ौने छैक। देशक राजनीतिक निकास देबाक के मांग करैत समिति अपन 4 सूत्रीय मांग सहित आइ जिला प्रशासन कार्यालय में ज्ञापन पत्र बुझौलक अछि। अंतरिम संविधान 2063 के घोषणा पश्चात निर्वाचित प्रधानमंत्री, मंत्री, राज्य मंत्री, सभासद तथा अन्य सेवा प्रदायक पद में नियुक्ति व्यक्ति सबके संपत्ति के छानबीन करबायल अधिकार संपन्न छानबीन समिति के गठन, निर्वाचन आयोग से प्रत्येक राजनीतिक दल के संविधान निर्माणक प्रारूप उपलब्ध कराकऽ 2 महीना भीतर अपन अपन दलक संविधान निर्वाचन आयोग में दर्ता करबैत ओहि के संबंध में जनमत संग्रह करबाक अथवा 601 पूर्व सभासद के अयोग्य प्रमाणित करते 1 वर्ष भीतर संविधान सभा से संविधान घोषणा करऽ के मांग समिति आगू बढ़ौलक अछि। 15 दिन भीतर अपन मांग पूरा नहि भेलैक तऽ समिति शांतिपूर्ण आंदोलन करऽ के समेत चेतावनी देलक अछि। संविधान निर्माण में दबाव देबाक उद्देश्य सँ हाल ही गठित समिति के संयोजक विजय मस्तक नेतृत्व में गेल समिति के सदस्य सब जिला प्रशासन कार्यालय में ज्ञापन पत्र बुझौलक अछि। मधेसी जनता फोरम लोकतांत्रिक पार्टी छोड़ी नेता सब आबऽवला अखाड़ 13 गते नयाँ पार्टी के घोषणा करवला अछि। राजधानी में पत्रकार सम्मेलन कऽ ओ सब एहन जानकारी देने अछि। नयाँ पार्टी के नेतृत्व फोरम लोकतांत्रिक से निष्कासित नेता सिंह भंडारी द्वारा कयल जाइत पत्रकार सम्मेलन में जानकारी कराओल गेल अछि। पार्टी पत्रिका मार्फत स्पष्टीकरण पुछलाक बाद असंतुष्ट फोरम लोकतांत्रिक के 11 गोटे के नेता सब काल्हि सामूहिक राजीनामा के घोषणा केने छलैक। स्थानीय स्वास्थ्य संस्था में सांप डसल के इलाज सेवा नहीं उपलब्ध भेला सँ धनुषा महोत्तरी के नागरिक सब समस्या में पड़ल अछि। स्थानीय स्वास्थ्य चौकी तथा बर्दिवास में संचालित सरकारी तथा निजी अस्पताल सब में सांप कटलाक बाद बीमारी के इलाज सेवा उपलब्ध नहीं भेला सँ जिला के विभिन्न गाविसवासी सब समस्या में पड़ल अछि। जिला के विभिन्न ठाम रहल सरकारी अस्पताल सब में सांप काटल बीमारी के लेल वैक्सीन के व्यवस्था नहि भेलाक बाद विशेषज्ञ डॉक्टर के अभाव में प्रयोग विहीन बनल अछि तऽ ओहि ठाम में संचालित 4टा निजी अस्पताल में सेहो सांप काटल रोगी सब के इलाज सेवा उपलब्ध नहि रहल अछि। एम्हर महोत्तरी के बर्दिवास अस्पताल के स्वास्थ्य सहायक राधेश्याम झा बर्दिवास अस्पताल में सामान्य किसिम के सांप काटल रोगी के प्राथमिक इलाज मात्र हेबाक जानकारी देने अछि। नेपाली कांग्रेसक नेता डाक्टर रामशरण महत काम चलाऊ सरकार के बजेट आने के कोनो नैतिक अधिकार नहीं भेल बतौने अछि। महत राष्ट्रपति काम चलाऊ सरकार के पत्र दऽ चुकल दल सबके बीच सहमति मात्र बजेट आनऽ पड़बाक बतौने अछि। नेपाल में नेपाल विद्यार्थी संघ नयाँ आंदोलन के घोषणा सार्वजनिक कर राजधानी में रिपोर्टर्स क्लब नेपाल आयोजना केने पत्रकार सम्मेलन में महत कहने जे राष्ट्रपति महोदय सेहो काज चलाऊ सरकार के दल सबके सहमति के आधार में जटिल परिस्थिति के निकास निकालऽ के आदेश दऽ चुकल अवस्था में पदमुक्त सरकार आरो दल सबके सहमति सुझाव बिना बजेट आना के अधिकार नहीं छैक। राजा ज्ञानेन्द्र काज कराऊ सरकार आ जनप्रतिनिधि विहीन अवस्था में सत्ता कब्जा केने स्मरण करबैत डाक्टर महत माओवादी सत्ता कब्जा करबाक बेर बेर प्रयास करला सँ सेहो सरकार आ जनप्रतिनिधि नहि भेल अवस्था में सत्ता कब्जा करऽ खोजने आरोप लगौने छलखिन। अब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 37 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। आज साँझ करीब 5 बजे पड़ल पानी आ बिहारी के संगे छनका खसला से एक गोटे के जान गेल। गर्मी के शुरुआत संगे जनकपुर अंचल अस्पताल में बीमारी के संख्या में दिन प्रतिदिन वृद्धि। आंतरिक विवाद समाधान करबा में व्यापक चाहे नहीं देखने माओवादी अध्यक्ष प्रचण्ड के आरोप। धनुषा महोत्तरी में डॉक्टर के अभाव, स्थानीयवासी सब चिंतित। आ सरकार अध्यादेश मार्फत बजेट लौक अपने सब के विरोध कर नेपाली कांग्रेस नेकपा एमाले के निर्णय। संग आजुक जानकी समाचार इतै सम्पन्न होते। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा साहब समाचार विशाल बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार, शुभ रात। पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी मन माफी अपन बात ऐसा सुनू, जानकी मन माफी अपन बात ऐसा सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।